फोफी, की बात? किया गुमसुम छा बैसल? कोनो बात? फोफी बाजि नहि रहल छै, की बात छौ? बाज न। बैठ ना चुनालाल, बैठ तऽ। की कहियो हम तोरा, बाबूजी के तबियत खराब बहुत रहै छथिन, हुनकर बहुत तबियत खराब रहै छै। वएह के कारण हमरा मेहनत मजदूरी करऽ पड़े हा, ताकि मेहनत मजदूरी कर कऽ बाबूजी के दवाई धीरो लाबि दिए, हुनकर तबियत ठीक होए। और ई सब कैलासँ हमर पढ़ाई पर बहुत फर्क पड़े छै। जे कि देखी ना, शुरू से पढ़लो लिखलो बड़ नीक, लेकिन अब ग्रेजुएशन के बारी एलै तो हमरा समझ में नहीं आवे कि की करूँ नहीं करूँ, तेहन मझधार में फंस गेल छी। एम्हर बाबूजी के तबियत खराब छै, उम्हर ग्रेजुएशन के फाइनल पेपर सेहो छै, और अखन तक हम कुछो तैयारी नहीं केने छी। समझ में नहीं आवे कि हम केना की करूँ। तही के खातिर हमरा टेंशन भऽ रहल है कि हम की करूँ। एम्हर मेहनत मजदूरी करके बाबू के देखू कि ये सब छोड़ के पेपर के तैयारी करूँ, कुछ नहीं समझ में आवे। अब तू ही बता एहिमे हम की कर सकै छी? घर में दोसर तेसर कोई नहीं, एकटा बाबू और हम, तो सब कुछ तो हमरे देखऽ पड़तै ना। ताहि दुआरे हमरा चिंता भऽ रहल यऽ। अगर ग्रेजुएशन हमर फाइनल भऽ जाइए तो कोई नौकरियो खातिर अप्लाई कर सकै छी, तऽ भऽ जेतै हमर नौकरियो चाकरी। लेकिन जब ग्रेजुएशन पासे नहि करबै तऽ फिर सारा पढ़ाई लिखाई, सारा मेहनत बर्बाद होते, हमर सारा बर्बाद होते। किछु नहि समझ में आबि रहल कि हम की करू आ नहि करू। यहाँ दुआरे गुमसुम बैठल छी, यहाँ दुआरे। देख फोफी, इंसान के जिंदगी में उतार चढ़ाव लागले रहे छै। अरे जे मकसद से तू आगा बढ़ रहल छै, पाछा हटे के कखनो कोशिश नहीं करिहे। तोरा पेपर छौ ना, तू पेपर दे। अरे कोनो तरह के दिक्कत है तू, हम छियो ना। पढ़ाई में जतेक भी खर्चा रुपया लगतो उ दैला हम तैयार छियो। तू पाछा कखनो नहीं हट फोफी, पढ़ाई कर आ पढ़ाई कऽ कऽ आगा बढ़, आगा बढ़। जरूरी नहीं छै कि मजदूर के बेटी मजदूरे रहते, मजदूरों के बेटी पढ़ि लिख के आगा बढ़ि सकैया, नौकरी चाकरी कऽ सकैया। ताहि दुआरे तू कखनो हिम्मत नहीं हारिया। अरे एते तक पढ़ला तऽ पढ़ि लिख के कम से कम नौकरी हासिल कर। आ बात रहि गेलो तोरा बाबूजी के दवाई के, तऽ दवाइयो के खर्चा हम उठाबै लए तैयार छियौ। तोरा काल्हि से काज पर आबै के कोई जरूरी नहीं छौ। अब जते खर्चा लगतो तोरा घर के, उ खर्चा हम उठेबो। चुनालाल, एते ते कोई अपन भी अपन के नहीं करे छे जेते तू हमरा खातिर कर रहल छे। एते बड़का एहसान हम तोहर केना बिसरबो, केना बिसरबो कह त। आज तक कोई नहीं हमर मदद करला आगे बढ़ल, लेकिन तू हमर अते मदद करबी, ई एहसान हमरा पर जिंदगी भर रहतो, जिंदगी भर। पगली, अरे इंसाने इंसान के मदद करे छे, ताहि दुआरे तोरा कोनो घबराई के नहीं छौ। तू जो घर मालिक एते ना तो हम बात कर लेबै, जाओ। बाबू की ला दवाई? दाई, दवाई कतऽ से देली? तू खा ना, ला ना, देखै दे दवाई पीबह ने तोहर खांसी आराम भऽ जेतौ, आ दर्द जे होइत रहै तोरा से कम भऽ जेतौ। खा पिय ला ई दवाई पी ला। पाइ नहि छी तऽ दवाइ कतऽसँ अनली? दवाई ओ चुनल पैसा देने रहे, ओही के दवाई ले लिअ अहाँ। आइ काम पर नहि गेली तऽ? नहि बाबू, काम पर नहि जेबै, आब हम कॉलेज जा रहल छियै। ओनाहि तो कनि दिन के बाद तऽ हमर पेपर छै ने। हँ। हँ, ग्रेजुएशन के फाइनल पेपर छै। दाइ, पढ़ै छी तऽ पाइ कतऽसँ उठेतै? पाइ बाबू, चुनलाल कहलकै कि तू ई काम काज पर नहि आ, आ जो जे तोहर पढ़ाइ है ओकरा पूरा कर, कम से कम ग्रेजुएशन फाइनल कर लेबे तऽ तोरा कहीं नौकरी चाकरी भऽ जेतौ। ताहि दुआरे तू पढ़ाइमे मन दिल लगा, और जते भी खर्चा होतै ओ हम देबो, तोहर पढ़ाइयो के और तोहर बाबू के दवाइयो बीरो के से सब कहलकै। खर्चा गैच लेलकै। हाँ, ताहि दुआरे बाबू हम कॉलेज जा रहल छियै। भगवान दया से पढ़ि लिख के नौकरी भऽ जेतौ तऽ जीवने साथ बनि जेतौ। बाबू, ताहि दुआरे तऽ हम फेरसँ पढ़ाइ शुरू केलियै हँ, ताकि जल्द से जल्द पेपर दऽ कऽ हम कोनो नौकरीके तैयारी करू। जहिया ठीक छै तऽ गोर लगै छै बाबू। भगवान दया से लिखे लिखे कि पास भऽ जाओ, नौकरी भऽ जाओ। दवाई पी लीह टाइम टेबल ठीक छै, सँ। पी लेबै। बिसरि नहि जिह, बड नहि, नहि। खांसी होइत रहै छ। चलै छी हम। क्या दर के दू टाइम के ला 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 ला। यौ बौआ। हाँ भौजी। किछु पाइ दऽ दितियै तऽ घरके नून तेल सब खतम छै, मंगवा लितियै, सबेर सकाल खाना बना लितियै। भौजी, कहलहुँ किछु दिन हम पाइ नहि दऽ पायब घरमे। पाइ किया तऽ हम केकरो वादा केने छियै पाइ दैके, तऽ ओकरा हम देबै, घरमे नहि देब हम किछु दिन पाइ। हम वादा केने छियै, केकरा देबै आ केकरा एहन कोन मुसीबत भऽ गेलै जेकरा अहाँ पाइ देबै? भौजी, बात ई है कि फोफी नहि हमरा साथे काज करै छल, झुनालालके बेटी। ओ। तऽ ओकरे हम वादा केलिए कि पाइ हम तोरा मदद करबो, कियाकि भौजी ओकरा बाबूजीके से तबियत खराब छै, ओ पढ़ाइ लिखाइ से करै छलै, ग्रेजुएशनमे छलै, आ ग्रेजुएशनके ओतबे नहि भौजी, ग्रेजुएशनके फाइनल पेपर छै ओकर। अच्छा। आ ताहि पर बेचारी ओ पेपरके तैयारी छोड़ि कऽ आ काम काज करै छलै, तऽ ओकरा हम कहलियै तू ग्रेजुएशनके पेपरके तैयारी कर आ हम एने जे भी पैसा लगतौ हम दै लए तैयार छियौ। यो बौआ, ताहिके चलते भौजी कहै छै कि दान करै ला मंदिरो में कतेक एहन आदमी बैसल रहै छै, तकरा दान करै ला अगर चाहे तऽ कतेक के दान करतै। आ पता यऽ अहाँके, आब बरसात के समय एलै, आ देख लियौ किचन वाला घर जे छै पूरा एकदम, हम चाहै छियै कि एतऽ से ओतऽ तक एल्बेस्टर पूरा चढ़बा दी, कियाकि बरसात जे एतै तऽ सौंसे चूतै, फेर खाना बनबैमे दिक्कत भऽ जेतै। ताहि चलते हम चाहै छलियै कि सबेर सकाल भऽ जेतै तऽ ई सब कामसँ फ्री भऽ जैती, बुझलियै? तऽ ओहि लए तऽ भैया हेबे ने, आय भैयाके फोन करियौ, भैया जरूरे पैसा भेजथुन। अरे भैया छै ने, लेकिन भैया भेजै छथिन तऽ आरो ने कोनो काममे जे छै पैसा चलि जाइ छै ने। आ अहाँ तऽ बुझै छियै कि भैया भेजै छथिन तऽ कोनो चीजमे लागि जाइ छै, अहाँके कमाइसँ जे छै घर दुआर चला दै छियै, कोनो एके तरफसँ ने कोनो चीज करबै। भौजी, हमहूँ तऽ एगो वादा केने छियै ओकरा दैके पैसा। आँय, अगर हम नहि ओकरा मदद करबै तऽ फेर करतै तऽ करतै के? ओकर बाबुओ जी बीमार छै। आँय, फिर कतऽ से ओ बेचारी पढ़ि पेतै? फेर कतऽ से ओ पेपर देतै ग्रेजुएशन के? तऽ आँय, ई बात कतऽ से छै। बाबूजी के ओ अपन दवाइ जीरो कर देतै? ताहिके चलते भौजी कहलहुँ कि हमरा तऽ किछु दालिमे काला लागि रहल यऽ। काला बुझाइया? हँ। की बात? तब ने अहाँ जे छै ओकरा मदद कऽ रहलियै की कोइ एहन तरहके बात छै की जे अहाँ मदद करै लए एते बेचैन छियै भेल? नहि भौजी, एहन कोनो तरहके बात नहि हमरा छै। तऽ लागि रहल यऽ देवर जी, भले अहाँ झूठ बोलि लिअ हमरा से, लेकिन झूठ जे छै एक ने एक दिन हम पकड़े लै छियै। भौजी, जब सब बात अहाँ बुझे गेलहुँ तऽ एतऽ बैसू, अहाँके हम सबटा बात बतबै छी। बात ई है भौजी कि हमरा फोफी बहुत नीक लागैया। अगर फोफी कोनो मुसीबतमे फंसल रहै छै तऽ हमरा देखल नहि जाइए, हमरा मन होइए कि ओकर मदद करी। ताहि दुआरे भौजी हम ओकरा दिलो जान से प्यार करै छियै भौजी। ओ। हाँ। तहन हमरा तऽ लागै छै कि हमर दियादनी जे छै फोफिए बनतै की? जे सोचू भौजी, हम चलै छी काज पर। हम बुझै नहि छलियै कि हमर देवर एते होशियार भऽ गेलै हैं, एतऽ तक कि अपन कनिया भी अपने खोजि लेलकै। कहलियो फफी, हाँ। अचानक पढ़े के मूड फेर बना लेली। हाँ। देखी कथी कहै छौ, तू नहि जाइ छली, मन नहि लगै छलै, बुझली? अच्छा, हमरा बिना तोरा कॉलेज जाय में मन नहीं लागे छलो? हाँ, तनिको नहि मन लगै छलै। लेकिन कोई बात नहीं, अब सब दिन तोरा साथे जेबो, दुनू के साथे चलब कॉलेज। आ एतने नहि, कॉलेज में के जितना सहेली सब जो अपन सबके खेले छलियै, हाँ। सब तोरा याद करै छलौ। अच्छा, अब चल सबसे भेंट घाट करबे, सबसे, सबके साथे रहबे। बस किस दिन प्रॉब्लम छले हन। तू तऽ काम काज कर छली ना, तऽ पढ़े के मूड केना बना लेली? ओ किस मजबूरी के कारण काम काज करे छलिए, लेकिन अब कोई बात नहीं। कॉफी। सब दिन जेबे। हाँ। अब सब दिन चलबी ना? ओह सुन लाल। कहलियो कि आब बाबूजी के तबियत ठीक रहै छथुन ना? हाँ सुन लाल, अब ठीक रहै छै। तू पाइ देलही, बाबूजी के दवाई सब अनलियै ना, अब तबियत ठीक रहै छै। चल, बढ़िया भेलै। अरे हमरा तऽ चिंता छल कि तोरा बाबूजी के इलाज केना हेतौ नहि हेतौ, ओहिके चिंता छल। चल, आखिर में ठीक हौ ना तोहर बाबूजी? हाँ, लेकिन इएह हमरा छल। एगो बात। की? कहने छलियै कि कॉलेज जब जेबै तऽ हमरा 2000 रुपया दिहे। ओ। तऽ ओ पैसा हमरा पास नहि छै, कहाँ देली तऽ तू? 2000 के बात कर छै? हाँ। आया, आनने छियै ना हम। अले अले, ई रुपया तू रख। चुना लाल, जहिना हम कहै छियौ पैसा दिया, तहिना तू निकालि के दऽ दै छी। ई एहसान तोहर हम कहिया चुकेबो? कते एहसान तू हमरा पे करै छी। एहिमे एहसान के की बात छै? लोक ओकरे मदद करै छै जेकरा ऊपर जेकरा चाहत रहै छै। मतलब हम कोनो बात बुझलियै ने। बात नहि कोनो बुझली फोफी, केना हम बतैयो तोरा? आइ फोफी, ई कोन लड़का है? सुन लाल नहि छै। ओ तोर लवर ह? एहन कोनो बात नहि छै। आ की बात कह ना, हम नहि बुझलियै तोर बात। शरम लागैया बाजैत। अच्छा, बुझ गेलियै हम कि तोरा एकरा देख के शरम लागै छै, तो नहि कहि पाबै छै। कोनो बात ना, आ 2 मिनट तो रुक, हम कनि बतिया लै छी। किया? ठीक आय, छै, साइड भैया। बैस ना कनि, बैस। की बात? आब बाज। तोरा हम किछु बात कहै लए चाहै छलहुँ, लेकिन ओ बात हम दिलमे छुपा के रखने छलहुँ। आइ चाहै छी पूरा बात हम तोरा कहि दी। फोफी, तोरा दिलो जान से ज्यादा हम चाहै छियौ, तोरा से प्यार करै छियौ। तोरा एक पल नहि देखै छियौ ना तऽ हमरा एको रत्ती नीक नहि लागैत रहैया। मन करैया कि तोरे सामने हम रही आ तोरा घुरि घुरि के हम निहारैत रही। तोरा मदद करे के पीछे एकेटा सपना यऽ कि तू पढ़ि लिख के कोनो अच्छा मुकाम तक पहुँच आ तकर बाद एक दिन अपना दुनू गोटा एक एहन बंधन में बनि जाए कि जिंदगी भरि तक दुनू गोटा साथे रही, जिंदगी भरि तक दुनू गोटा साथे रही। देख चुनालाल, एहि सबके बारे में अखन कुछ नहीं कह सकै छियौ। ई सब तऽ बाद के बात छै। फिलहाल हमरा अपन पढ़ाई पे फोकस देखे यऽ और वएह पर हम ध्यान देबै। जल्दी चल ना, कॉलेज के लेट हो रहल है। चुनालाल, चलै छियौ, देर भऽ रहल छै। एहिके बारे में बाद में बात करै छी, मिलै छी तऽ। बाय, चलै छी हम। बुझब, हम अपन दिल के बात तऽ कहि देलियै एकरा, लेकिन एकर दिल के बात हम किछु नहि बुझि पेलियै। जमलहा दाही सब सब तोड़ के लऽ गेल हन। अमर हमरा मोन खराब हो गेल, 15 दिन रहि गेल घर पर से सब लूटि लेलक हन जमलहा दाही सब। कनिए भाई के रहिती तू तब एको गो नहि छुए छलै। अमर हमरा मोन खराब भऽ गेल तऽ आजादी मिल गेल है, आजादी। जहिया पकड़ा गेलै तहिया तऽ छोड़बै नहि। केहन भाई के नमहर नमहर के देखै छलहुँ भिंडी सब से छलै, से भाई के तोड़ि लेलक हन। सब चीज, सब चीज सुड्डाह कऽ देलक हन। साग सबके, एते घन साग सब छलै। की भेलन काका? की कहू कनिया, सब चीज तोड़ि लेलक हन। आँ? की कहू कनिया, हमर हमरा मोन खराब भऽ गेल। हमर बच्चा सब तोड़ि ताड़ि के लऽ गेल। बुझथिन, बुझथिन, ई आदमी के सोचबाक चाही कि बूढ़ वृद्धा हो के जे छै एते मेहनत से सब्जी साग उपजाबै छै आ ताहि पर जे छै एकरा कहै छै चोर चुहार के कमी छै दुनिया में कक्का? बाप रे बाप, बड्ड छै चोर चुहार। हमर हम घर पर रहि गेलै, 15 दिन हमरा लागि गेल ठीक होइमे। मोन ठीक भेलन तऽ? हँ, अखन ठीक यऽ अखन। कहलियनि फोफी दाइ केओ नहि देखै छियनि, कतऽ छथिन? ओ तऽ पढ़ाइ लिखाइमे कनि तऽ ध्यान खूब देने छी। से तऽ बढ़िआँ बात छै कि पढ़ै लिखै छै जते आइके लड़की सब, तऽ ओ नीक रहै छै, आगे भविष्यमे जे छै नीक हेतै। लेकिन कहलियन हाँ। कक्का की कनिया बाजू ने जे समय से जे छै विवाह शादियो भऽ जाइ छै तऽ नीक रहै छै। कहलियन कि दाइ तऽ आब भऽ गेलनि बियाह के जोग, आ शादी विवाह कऽ लेथिन तऽ बढ़िआँ रहितनि। कतहु लगेलखिन हन कि नहि ने? की कहू कनिया, अखन हमरा अपने रहि के बीमार पड़ल छलहुँ, से ओहिमे खर्चा तते ने भऽ गेल छै, से नहि कतौ से करबै अखन। ओ से बात। हँ। हँ तऽ शादियो बियाह जे कऽ लेथिन टाइम से दाइ के तऽ नीक रहितनि, हिनको टेंशन दूर भऽ जैथिन। आब बूढ़ वृद्धा भेलखिन, हिनका सबके जिंदगी के आब कोन ठिकाना, हिनका सबके पाकल आम भेलखिन। आब देखियौ कनिया, अहाँ तऽ सहिए बात कहै छियै, पाइ रहतै तब ने हम करबै शादी विवाह। समय तऽ सहिए मे खराब चलि रहल छै। केना हम बात छेड़िए? हम ओतऽ आयल छलियै बात छेड़े ला कि हम अपन देवर से जे छै फूफीके विवाह भऽ जेतै, कते नीक लगतै। कतौ लगेलखिन नहि ने? नहि कनिया, अखन कतौ नहि हम लगेलियै हन, एहि सब पर चर्चे नहि केलियै हन अभी। ओ तऽ अगर पाइ कौड़ी नहि लागै, अगर नीक लड़का मिल गेलै तऽ बियाह तऽ कऽ लेथिन। ए तब तब एकरा हँसि के कऽ लेबै, एकदम खुशी से एकदम कऽ लेबै तब। अहो, अहो। तब ओहिमे कोनो बात हम नहि तऽ बाजै चाहै बला। छियै कि हमर देवर से भऽ जाय विवाह, हमरा बड़ मन खुश होत। बाबू। हाँ दाइ। बाबू, बाबू, हम बहुत खुश छी, बहुत खुश छी। नीक से दाइ बाज ने। हम खुश एहि दुआरे छी हाँ। कियाकि ग्रेजुएशन के पेपर देने छली ना, हाँ। ओहिमे हम बहुत अच्छा नंबर से पास भऽ गेलियै। ओ अच्छा नंबर से पास भऽ गेली। हाँ। आब ना हम कोनो नौकरी के खातिर अप्लाई करबै तऽ तुरंत हमरा नौकरी भऽ जेतै। इएह बात छै। हाँ। जते मेहनत करबी तते और नीक छै। हाँ। आखिर हमर मेहनत रंग ला देलकै भौजी, पास भऽ गेलियै। बहुत खुशी के बात छै। लेकिन एगो बात, अहाँ तऽ कहियो हमरा घरे नहि आबै छलियै, नया अचानक किया? काम से एलियै। कोन काम? कि अहाँ से मिल नहि सकै छी की? नहि नहि, किया नहि, जरूर मिल सकै छी। कहली कि अहाँके हम अपन देवरानी बनाबै चाहै छी। केहन मजाक करै छी अहाँ? अरे वएह कहै छियै हाँ? कि हम अपन देवर के लिए ना अहाँ सन के सुशील लड़की खोजै छियै। अच्छा। अगर जे मिल जेतै ओ लड़की, हाँ कहि देलकै अहाँ सन के, हाँ। तऽ हम जे छै चट मंगिया पट बियाह करवा देबै। अरे ई तऽ बढ़िया बात छै, बढ़िया, जल्दी से ओकर शादी करवा दे ताकि बंधन में बंध जेतै, घर में रहतै। ए, हाँ। लेकिन हमर देवर कहै छलै कथी? कि फफी नहीं है अपन गाँव में, हाँ। ओहने लड़की से हमरा प्यार भऽ गेलै हन। अच्छा, हाँ, प्यारो भऽ गेलै। हाँ। अरे वाह। आ पता या आता तक कि नामो अहें वाला छै ओकरा, हमर जे देवरानी बनतै। फोफी? हाँ। ओकरो नाम फोफी? फोफीए नाम छै। ना ना ना, कहे हमरे बारे में तो बात नहीं करै छी अहाँ। की दिया दिन तऽ हमर इहा बने वाला छै। हाँ, हमरे बारे में तो बात नहीं करै छी। अरे नहीं। हाँ, तब तऽ ठीक छै। हाँ। की भऽ गेलै, तऽ अहाँ नहि बनि सकै छियै की? अरे भाभी, अखन हमरा शादी बियाह नहीं करे के है। अब तऽ एगो नीक जॉब के खातिर हम अप्लाई करबै। अगर हमरा नीक जॉब भऽ जेतै तऽ एकर बाद देखबै, आराम से हमरा सबके जिंदगी बीततै। चुनालाल, चुनालाल, रे चुनालाल, आइ बड़ा खुशी के बात छै रे। यै, यै, कोन एहन खुशी के बात छै? तू जकरा संगे इलू इलू करै छली, हाँ। वो अच्छा नंबर से कॉलेज में पास भए गेलै। जेकरा संगे इलू इलू करे छलियै ओ अच्छा नंबर से पास भऽ गेलै, फिर फिर ई कोन बात बदले? तू फोफी से प्यार नहीं करै छी? फोफी द बात कहै छी? हाँ। देख, फोफी से तऽ हम प्यार करै छी, लेकिन ओ हमरा से करै है कि नहीं करै है ओ अखन तक कहाँ कोनो पता चलले। तू फोफी से प्यार करै छी तऽ फोफी तोरा से तऽ प्यार करते होतो ना? करैत हेतै कि नहीं करैत हेतै ओ अखन हमरा तऽ नहीं मालूम चलले, लेकिन ओ फोफी पास भऽ गेलै। हाँ, पास हो गेलै तब ना हम दौड़ल दौड़ल तोरा कहलियै। अरे वाह, यानी कि ओकर ग्रेजुएशन पूरा फाइनल भऽ गेलै। हाँ। अच्छा, अब तऽ उ चाहते कोनो जॉब के लेल अप्लाई कतौ करते तऽ जरूरे ओकरा नौकरी कतौ मिल जेतै। देखिए, ऐसन बात नहीं है, वो जॉब के लिए अप्लाइयो कर देलकै हन। कऽ देलकै? हाँ। देख, हमरा पूरा यकीन है, हमरा पूरा भरोसा है, जरूरे भगवान भगवती करते ओकरा जरूरे नौकरी लगते, जरूरे लगते। वाह सर, कितना अच्छा लग रहा है आपके साथ में, कितना अच्छा लग रहा है। आप कितने अच्छे, आपने मेरे लिए कितना किया है ना, आपने ही मतलब सारा कुछ करके मुझे नौकरी भी दिलवा दिया। बहुत अच्छा लग रहा है, आपके एहसान के जिंदगी भर आभारी रहूंगी मैं। अरे इसमें एहसान की कौन सी बात है, अभी तो पूरा फिल्म बाकी है। अच्छा तुम्हें दीदी। बड़ा रैंक पर फोफी। अरे अरे कौन है, कौन रोकिए है? सर, रोकिए। अरे कौन है? फोफी, छोटा है, मरना चाहता है। एते बड़का खुशखबरी हमरा मिलल आ तकर बाद तू एको बेर भेटो नहीं देला। आय आय गे, तू ग्रेजुएशन में तू वो टॉप नंबर से तू पास भेला आ भगवान के कृपा से देखी तोरा नौकरियो लग गेलो आ तकर बाद तू पार्टियो नहीं देला। आय अरे कौन है लल्लू पंजू, किससे बात करती हो तुम? सर बस दो मिनट, 2 मिनट, अभी आती हूँ। चुनालाल चुनालाल ये की कर छे तू आय सर के सामने में की हमरा टेक देली तू हैं तोरा पता छौ ये हमर सर छथिन और यह हमरा खातिर सब कुछ करके हमर नौकरी लगलखिन। अच्छा। हाँ और इहो तक कि बहुत जल्दी अगर हिनकर मेहनत रहे तो हम बहुत जल्दी ऑफिसर भी बन जेबै। ऑफिसर बन जेबी? हाँ। अरे देख, तू जते आगा बढ़े छै ना ओते हमरा खुशी मिलैया। अरे, तो हाथ छोड़ के बात करना, हाथ छोड़ के बात करना। हाँ मेहनत छै हमर तो आगा तो बढ़बे करबे ना और बहुत जल्दी ऑफिसर भी बन जेबै। हाँ देख फोफी, तू जते आगा बढ़बे ना ओते हमरा खुशी मिलत। ओ नहीं तो रोज के रोज हम जाइ छलहुँ माता रानी के मंदिर में आ माता रानी से इएह प्रार्थना करै छलहुँ कि हमर फोफी आगा से आगा जते बढ़े ओते हमरा खुशी मिलत, ओते खुशी मिलत। कहलियो कि फोफी चल ना माता रानी के मंदिर, हुनका हम कबुला केने छियै। कहलियै जहिया हमरा फोफी के जॉब लागि जेतै ना तहिया हम अहाँके मंदिर में आबि के आ प्रसादी चढ़ायब। चलो प्रसादी चढ़ाबै छी माता रानी के मंदिर में। प्रसादी के तो बाद में कहे चढ़ा देबै, अखनी हमरा सर के साथ। अरे क्या कर रही हो? अरे कम से कम अपना लेवल तो देखो, कुछ दिन के बाद बड़ा पदाधिकारी बनने वाली हो। चलो ना। जी सर, अभी यार, छोड़ दो। देखिए, एक बार, हाँ। चलो। चलिए सर। क्या है रे, से तुम बात कर रहे बच्चा। बाय। बुझक हम फोफी द्वारे अपना हाथ से ई गिफ्ट आनने छलिए आ कहलिए अपने हाथ से ई बाल पहिरेबै, लेकिन खैर कोई बात नहीं, कोई बात नहीं। काका, हाँ। फोफी कखन औते? ए हमर बेटी पर अफसर बनि गेलै। उ तऽ हम जानै छी अफसर बनि गेलै से। तऽ ओकर कोनो आबै के कोनो ठीक नहि रहै छै, तते ड्यूटी करऽ पड़ै छै से। ई बात तऽ होबे करै, नौकरी हो जाए तऽ ड्यूटी तऽ होबे करे आदमी के, पड़ल फर्ज होय आदमी के। के आबै के कोनो गारंटी नहि छै, कखनो आबि जाइ छै। ई कथी मानही? काका नहि बुझल हा? हाँ। हमर बाबू के मिठाई के दुकान बड़का टा के छै। ओ होटल छै? हाँ, तऽ ओही के दुआरे मिठाई ले के एलियै ये। ओ। के हमर सहेली छै आ नौकरी भेलै ये, हाँ। तऽ खुश हो गेलै मन, तऽ हम कहलियै अपना हाथ से मिठाई खिएबै फोफी के। और बढ़िया बात छै, सहेली भऽ गेलै तऽ। कहलियै चाचा, हाँ। पहिले तऽ फूस वाला घर छला, आब तऽ कते ने शानदार घर बना लेल हा। ई कहाँ हमर घर, हमर तऽ आगे बनल छै फ्लैट। एतऽ तऽ नौकर सब रहत। हाँ, तऽ तनख्वाह बेसी के होतै। हाँ, तनख्वाह तऽ कमी नहि छै। हाँ, तऽ चाचा कखन ले औतै फोफी? ओकर आबै के कोनो गारंटी नहि छौ। काका आइ कुछ भी हो जाए हम फोफी से बगैर भेंट के लिए नहीं जेबै। बौआ यौ चुनालाल बौआ, देखियौ ने आइ हम सज सवारि कऽ केहन लागै छी एहि ऑरेंज साड़ीमे। और पता यऽ आइ जे छै हम पंडीजी लग गेल छलियै आ पंडीजी से दिन तक एलियै तऽ ओ कहलकै कि 20 तारीख के दिन जे छै बड़ा ही सुन्दर छै। हम सोचै छी कि दुनू आदमी के जे अहाँके आर फोफी के 20 तारीख वाला लगन में बियाह कऽ कऽ हमहूँ जे छै देवरानी के घर लऽ आबी। अहाँ किया मुँह लटकेने छी? अरे बियाह के बात सुनते तऽ लड़का सब खुश भऽ जाइ छै। आ वैसे भी अहाँ तऽ फोफी से प्यार करै छियै, फेर अहाँके मन पर ई उदासी किया ने? की भेल बौआ? अरे अहाँके तऽ खुश होइके चाही कि अहाँके मुँह के मन के बात हम कहि रहलियै। भौजी कोन बात के लेल हम खुश रहू? अरे रास्ता के पता नहीं आ चले के लेल हमरा कहै छी। जहिया से फोफी के नौकरी लगले ना तहिया से तो मन मिजाज सब ओकर बदलि गेलै। बदलि गेलै? हाँ, उ तो एक मिनट हमरा से बातो करे ला नहीं चाहे है। जखन चाहे छी हम फोफी से किछु बात करी तो कहे हमरा समय नहीं है। आब जे छै ओकरा नौकरी भऽ गेलै ना और ओकरा जे छै समय नहीं मिल पाबैत होतै, ताहि चलते अहाँ से बात नहीं कऽ पाबै। लेकिन कोई बात नहीं छै, आइ जे छै चलू हमरा साथे, हम सबटा बात कहबै फोफी से। भौजी हम नहीं जा सकै छी ओकरा लग, नहीं जा सकै छी। अरे केहन बात कहि रहली हन? आइ जे छै उ जाहि मुकाम पर खड़ा भेलै हन उ अहाँके बदौलत। आइ तक कि घर में अहाँ 6 महीना से हमरा पाइ नहीं देली साल भरि से, लेकिन ओकरा पीछे सबटा पाइ देली, ओकर पढ़ाई लिखाई, एतऽ तक कि आइ जे उ डिग्री हासिल केलकै उ डिग्री अहाँके बदौलत। तहन फेर किया नहीं बात करतै? बौआ हम तऽ कहै छी चलू और सारा बात ओकरा हम खुलि कऽ कहबै। चलू चलू। भौजी छोड़ि दिअ हमरा। अरे चलू तऽ। कहले फोफी तोरा लागी बहुत देर से बैठल छी, तोरा नौकरी भेलो ना सुन के बहुत खुशी भेल मोरा। एक मिनट। हाँ हेलो जी सर, अरे उसको बैठा कर 5 मिनट में आ रहे हैं हम। जी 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 आ रहे हैं। दाइ हे ले पानि पी। बाबू कोई बात नहीं, बाद में पीबे। अहाँ की कहली बस ना तू। कहलियो वा तोरा लागी स्पेशल मिठाई बना कर बाबू से कहले धो देवेला। एक मिनट एक मिनट। जी वर्मा जी क्या कहे? 4 लाख? नहीं नहीं नहीं, 5 लाख से 1 रुपया भी कम नहीं लगेगा, 5 लाख लगेगा उस साइन का, तब मैं साइन करूंगी। जी हाँ रखती हूँ। अब की कहली? कहलियै एते दिन के बाद तोरा से मिललियो जहिया से नौकरी भेलै तहिया से तऽ कहियो मिले नहि छलियो एहिके चलते हम आब फिर से कनिका आराम से बैठ कऽ 2 मिनट बात करि सकलियो तोरा। हम बाजू ने, सुनै छियौ। कहलियो वा, हम कबला कहै छलियै दुर्गा जी के मंदिर में कि तोरा नौकरी लागि जतौ तऽ दुनू के जाके दीप जलायब। हमरा पास तो टाइम नहीं है, तू जाके दीप जला लिया, ठीक छै? हम तोरा संगे कहने छलियै दुर्गा जी के, हे दुर्गा जी, हमरा सहेली के मैडम, नौकरी लागि जतै। गाड़ी आ चुकी है, चलिए। हाँ, गाड़ी आ चुकी है, ऐसे है ना? अच्छा ठीक है, चलते चलते चलते। पापा। कनी चाय पी लेना। ना पापा, इसको चाय बना कर दीजिए, ठीक है? हम आ रहे हैं, ठीक? फोफी, अच्छा। ई मिठाई ले ने। अरे, एहन एहन मिठाई आबिते रहे है हमरा पास, आ उ सब तऽ हम सब नौकर के दऽ दै छियै। ई मिठाई तू रख। चलो चलो, चलते हैं। अरे, क्या है? क्यों इतना गेट पीट रहा है? क्या है? कहलो सर कि फोफी जी ये फोफी जी से मिलवा के ये हमरा हमरा पहचाने छथुन आ हमहूँ हुनका पहचाने छियै। अरे, फोफी जी को सब पहचानता है और फोफी जी भी सबको पहचानती है। इसका मतलब क्या है? बोलो, क्या काम है? सर, किछु बात करवा के ये हमरा कहीं मिला दिया ना हमरा। अरे, बोलो ना। अरे बौआ, हटू, हम बात करै छी। सर। क्या है? कहलहुँ कि ई फोफी जी के होय वाला दूल्हा छथिन। फोफी के होने वाला दूल्हा? जी। ये लंगूर, ये लंगूर से शादी होगा फोफी मैडम को? ए, तुम लोग पागल हो कि मूर्ख हो? उनका रैंक नहीं मालूम है कि वो कहाँ और ये कहाँ? अरे सर, हम सब पुराना जे छियै, हुनका से रिलेशन छै, आ वैसे भी बात आर सब फिक्स भेल छै। तहन किया अहाँ एहन बात बोलली? कनि फोफी जी के हमरा 1 मिनट के लिए मिलवा दिअ। देखिए, ये सब सपना देखना छोड़ दीजिए, समझे? आपके जैसे जैसे कितने लोग गेट के बाहर खड़े रहते लाइन में और फिर भी मैडम नहीं मिलती है। अरे सर, हम तऽ कहै छी कि 2 मिनट ला जे छै हमरा मिलवा देती, हम फोफी जी से बात कऽ लेतियै। देखिए, ज्यादा परेशान मत कीजिए, नहीं तो ठोट पकड़ के बाहर निकाल देंगे। दोबारा फिर गेट उठ मत ढकाना, समझ गया ना? आइए मैडम। भैया, फोफी, बात करू। कहलहुँ कि केहन छी? छी बढ़िआँ? आप कौन? यानी कि अब हमरो ने अहाँ पहचाने छियै? अरे भाभी। ओ भाभी, आप आप है। भौजी, अरे हमरा ने पहचान पे अबे है तऽ यहाँ के कतऽ से पहचानत? आँय? आब तऽ ई बड़का आदमी बनि गेलै ना, अफसर बनि गेलै अफसर। ताहि दुआरे ई अपना सबके पहचाने में इनकार करैत रहे है हर हमेशा। फोफी, अहाँ जे छै, अहाँके लिए हमसब कते बेसब्री से इंतजार करै छली कि फोफी से जे छै हमसब बात। एतऽ तक कि अहाँके हमसब ऑफिस में भी इंतजार केली, लेकिन ओतऽ जे छै इंतजार के लिए तो कोन बड़का बात छै? हमरा से मिले खातिर तो लोग पूरा पूरा दिन इंतजार करे छै, तऽ हम बात करे छी। हटू। अरे लोक में और अच्छा, बाजू, कोन बात छै? हमरा किया रोकलो तऽ? अरे। और वैसे भी अब हम कोई छोट मोट आदमी नहीं छी कि जहाँ तहाँ अहाँ सब रोक दै छी। ई रास्ता पर रोकना कोई ठीक बात छै? आँय, ओना तो ऑफिस में कते कोई इंतजार करते, हमरा पता है अहाँके। फोफी और में और हमरा सब में अंतर छै, कियाकि हम सब अहाँके अपन भेलहुँ। और देख लियौ हमर देवर के, इएह देव छै जे अपन कमाई से, मजदूरी से अहाँके आइ एहि राह पर खड़ा केलक हन। खबरदार भौजी, जो दोबारा ऐसी बात बोले तो। आज बोलली से बोलिए, आज के बाद ये बात आपकी जुबान पे नहीं आना चाहिए। अरे, इनकी वजह से नहीं, मैं अपनी मेहनत और अपनी काबिलियत से यहाँ यहाँ तक आई हूँ। है, चुप! कोन काबिलियत की सेल ही तू अतः हैं? ओहि दिन में कतऽ चलि गेलौ तोहर काबिलियत हैं? जाहि दिन में तू छेनी आ हथौड़ी मारै छली आ ईंटा उभै छली हैं? ओहि दिन में कतऽ चलि गेलौ काबिलियत? ओहि दिन में तोहर कहाँ चलि गेलौ टैलेंट हैं? अरे, जे भी मुकाम पर तू पहुँचले ना, उ हमरा बदौलत पहुँचले। आ तू आई बड़का अफसर कहाइ छै, बड़का चारि चक्का में घूमे वाली कहाइ छै हैं? तुम जैसे छोटे लोगों से मैं बात ही नहीं करती हूँ। चलो सिपाही। अरे हाँ हाँ, यह छोट लोग के वजह से आय अहाँ जे छै बड़ा लोग बनली हन, लेकिन नहीं देख लेलियै। इएह चलते अहाँके समझाबै छली कि जकरा पीछे अहाँ अपन जीवन जे छै बर्बाद कऽ रहलियै, आइ दऽ देलक ने धोखा। आइ समझलियै? अहाँ भौजी के बात नहि मानै छलियै, ओकरा पीछे दीवाना बनल छलियै अहाँ, एतऽ तक कि अपन घर दुआर छोड़ि देलियै। एक झोपड़ी में हम रहि रहली हन। आ लेकिन ओकरा जे छै अहाँ चारि चक्कामे आइ घुमि रहल हन, ककरा बदौलत? अहाँ बदौलत। ओ गुण भूलि गेलै आइ, कियाकि अफसर बनि गेलै ने आब। कम से कम अखनो सुधरू और अपन जीवन पर ध्यान दिअ, अपन जीवन लाइफ बनाओ, ना कि दोसरा पीछे अपन जीवन बर्बाद करू। चलू चलू।